भगवान एहन बेटा पुतोह केकरो नहि दिहो, बेटा पुतोह सबके दिहो, लेकिन हमरा सनक कपूत केकरो नहि दिहो। आ एहन माघ के जाड़ लगैया, हड्डीमे घेरैया एहन शीतलहरीमे। बुढ़िया बूढ़ माँ एकदम से चललै अगना अगना बखाबै लए। आइ आबै लए दै छियै, लबर चट्टी जकाँ जे बनल छै, अगने अगने जे चाट न घुरै छै। आब आ तब चाटल गाम से भए जेतै तब कहतै की कनिया नहि बनल, दियौ ने चाटै लए। आइ आबै छियै ने, आबै लए दियौ ने, ओकर बाद एकरा हम चटै नहि निकालि दै छियै। जते मना करै छियै अगना घरमे दोसरके नहि जाउ, नहि जाउ, अपन अगना घरमे रहू, से हम असगरे रहै छियै घर दुआरमे, तऽ नहि चलि जाइ छै। ये कनिया, ये कनिया, ये कनिया, ये कुछ और है वाला ये तो कथी के बेमारी धरि लेलक, थरथरी काँपैया? नहि ये एतेक ने जाड़ करि रहल छै, एतेक ने शीतलहर भऽ गेलै हन, तऽ लगैया कि हार में हमरा हार गलल जाइए, ये पूरा हड्डी पर लगैया। एना आबू, एना आबू। हड्डी गलल जाइए ने तऽ ओहिना गलि जाइयो, ओहिना मरि जइयो, तीप दरि कऽ चलि जइयो, बुझलियै? फुलबारिया मे कथी कथी कनिया कनिया करै छियै? कनि घूरा आर लगा दियौ ये। घूरा तूरा कुछो नहि लागतै, बुझलियै? आ नहि एकोटा स्वेटर आ जैकेट मिलत। 100 के जैकेट स्वेटर के बाँटि देलियै आ हमर स्वेटर के हाथ नहि लगायब, बुझलियै? ये ये हमरा लगैया कि हड्डी गलि कऽ गिर जाती है। एना उठू तऽ। की भेल ये? हड्डी गलि कऽ गिर जात ने गे तऽ मैया, खाय लए बनबू, गे मैया। बुझलियै? ये कनिया, ये कनिया, ये कुछ और हैला नहीं है ये, बाप रे बाप। कनिया, ओ, हे बुढ़िया करै छै। रुकू नहीं। एना आबू तऽ, एना सुनू तऽ, अहाँके कहलहुँ अगनामे रहै लए, आँय? किया गेलियै अगने अगने बखाबै लए? गाँव वाली काकी कनी बोलैल कर। हे गाँव वाली जो ने लोक से मांगि लेबै, नहि देलक चदर, नहि देलक भीख मे दान, कम्बल दै छै ने भीख मे। ये कथी गेलियै रह जे केना आगि उगि कयने हेतै, आगि लेकिन उगि से कयने हेतै। एहिना एहिना थरथर आबैत रहू, कुछो नहि भेटत। अपना नीचा लूजर टोजर गरम पिन्हने छियै आ घरमे घुसैके जरूरी नहि छै, एहि घरमे टपैके जरूरी नहि छै, घरसँ बाहर निकलू। बाप रे चलू बाप, निकलू, की करू? निकलू, निकलू, जाउ जतऽ मर्जी ओनाहि रहब, अगनामे टपि नहि सकै छियै। आइ तऽ ई बुढ़ियाके अहिना जानसँ मरतै थथरि कऽ एकदम ठण्डीमे, तब बुझतै। जाइ छी अपन दिनका भात छै, खा लेबै भुजि कऽ गरम करि कऽ आ रजाइमे सुति रहबै। बाप रे बाप, आइ काल्हि के जाड़ा ई तऽ 2024 चढ़े वाला छै आ ठंडा तऽ गजबज चढ़े वाला छै। आब कनिटा राहत मिलल है। बाप रे बाप, ई तऽ कोनो भाँजे पुआर लेलहुँ है। गमे ई कथी कऽ लेलखिन हँ? हिनका कपड़ा नहि छनि की? कपड़ा छै, ओहिसँ आँय? जाड़ नहि जाइ रे। लार कनि लेलियै भीतर मे कते कने गरम बुझाइ छै। देखियौ तऽ ई पुआर ओढ़ लेलखिन, एहि सौंसे धऽ लेलखिन, ताहिसँ हिनका कथी भऽ गेलनि से पहिले कहौथ। पूरा ठंडा भागल छै, 2 कट्ठा दूर, 2 कट्ठा दूर ठंडा छै, हल्का लागै छै, ओहिसँ कनि गुदानै छियै, मगर ई गरम छै। अरे सुनथुन, कुत्ता देखतन तऽ दौड़तन, बुझलखिन? खोल लौथ। कुत्ता देखते तऽ ता तऽ गरमायल तऽ रहबै, कुत्तो ककरो कुछ सँ- दूर खंगारबै की? ककरो से मांग चांग लेतैथ, बुझलखिन? नहि छनि तऽ हमरे कहतै तऽ हमही दैतियनि स्वेटर लऽ कऽ। बाप रे छै हमरा बाप। घर मे एगो, एहि लोक देखतै तऽ कथी कहतै? 2024 के आँय? ठंडा आबि रहलै है ना, भीतर में जाड़ै छै, भीतर में। ई एना करै छथिन, हिनका देखा से सब कहतै, धिया पुता कहतै हमहूँ बान्हबै, जे फल्ला चाचा दिलचन चाचा एना बान्हने छै तऽ हमहूँ बान्हबै, से पहिले कहत। बाप रे, 2024 के ठंडा छियै ई, तऽ भीतर में जाड़ै छी। 2024 के ठंडा छै, ऊ करे हमरा सबके नहि ठंडा लागै छै। अहाँ आरके दोसर ठंडा छी, हमर 24 के ठंडा छियै। तऽ हमर कथी एलै? 25 के ठंडा चलि आ एलै। कोन ठीक यऽ अहाँके तैसे के हुए, हमरा लबका ठंडा आबि रहलै यऽ, जाड़ै एना छी। नहि होइ छै, बुझलखिन? थर थर ओ करै छै तऽ बजबो करै छथि खाली, नहि उतार पुतार के राखि कनि देथुन। राहत भेलै यऽ, कनिटा राहत भेलै यऽ। ई कोन राहत हिनका भेटलनि से कहत पहिले। ई लार से, लार से, लार से लार 24 से के। लार से राहत भेटै छै? हाँ, 24 के ठंडा छियै। तऽ सुनो तहन, बोरा में कसि लो, तऽ बोरा में कसि कऽ ओकरा बिछना में बिछा देथुन। हाँ। आ तकर बाद निकल घासो पातो धऽ लेलखिन, एहि केहन पागल बता छथि। नहि, ठंडा से, ठंडा से राहत छै, बड राहत छै। 2024 के ठंडा छियै। अरे कुत्ता भुकतन, काटि लेतन कुत्ता जे कहै छनि। सुनत पहिले, कते कोन केना नाम फोड़ के पहाड़ जाइ छै उठि कऽ। कते लार के ढेरी छियै, कुत्ता भागि जेतै ओहिमे आबि कऽ ओ गरमे सुति रहतै एहिमे। तऽ कुत्ता के सुता लेथिन? अरे तब की? गे my, गे my, हो भगवान, हो भगवान, गाँव घर के संस्कार हीन करै छै। ओकरो कुत्ता। जाड़ नहि हेतै, लार मे जे घुसतै ने ओकरो जाड़ नहि घास हेतै। पात सबटा ओढ़ लेलकै हन, गे my, गे 2024 भीतर में जाड़। तऽ 24 के भीतर में जाड़ होइ छनि? भीतर में जाड़ होइ छै तऽ कपड़ा पेनहत ने। ये या लार भरि पजा के लेने छियै, आब नहि हेतै जाड़। भीतर में जाड़ होइ छै? पागल भऽ गेलखिन की? पागल नहि भेलियै, या लार पकड़ि कऽ जागल छियै हम भरि राति। देखो देखो, केना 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 ई करै छथिन। जे कहै छियनि से बात मानो, एकरा चुपचाप हटा देथुन एहिमे सँ, लाबो तऽ हम हटा दै छियनि सब। नहि नहि, हटाबियै तटाबियै नहि। आ कपड़ा पेनहत, कपड़ा कपड़ा जे में कहै बेसी छियनि से। जाड़ होइ छै, एहिमे जाड़ नहि होइ छै बेसी। एहिमे नहि होइ छै बेसी जाड़? नहि। तऽ तहन सुनऽ तऽ हम जाइ छी हाँ, बुझलखिन हाँ। आ ई की कहै छै हाँ। रहत एनाहिते कुत्ता जे कटतन हाँ। तब नीक लागतन हाँ, कुत्ता के काटते हाँ कुत्ता कटबे करतन हम जाइ छियन ठीके छै जा गेलियै ने बुझलखिन ने? भगवान एहन बेटा पुतोह केकरो नहि दियौ बेटा पुतोह सबके दियौ लेकिन हमरा सनक कपूत केकरो नहि दियौ आ एहन माघ के जार लगैया हड्डीमे घेरैया एहन शीतलहरीमे आइ 2024 के जार लगैया आब हम जियम कि नहि जियम ई मौगी आइया घरमे आ हमरा बाहरमे निकालि देलक मैया के मैया केना एहि जाड़मे हम रहम से नहि जाय एहि लारोसँ नहि जा रहल यऽ जाड़ ई तऽ 30 वर्षक बाद एहन जा रहलै हैं बाप रे बाप हैं एतेक हम पुआरक ओछौना बिछौना लेलहुँ देहमे तैयो जेना लगै छै जे एकदम सुइया जकाँ चुभै छै हड्डी हड्डीके गलबै छै हड्डीके तरमे जाड़ छै हैं आहि रे बा हैं ई कोन दुखियारी छियै हमरो से पैघ केओ दुखिया छै के छियै ए अरे भाई के भौजी छथिन ए बड़ा वाली भौजी यो बौआ यो बौआ अहाँ की यो एतऽ करै छियै ए यो आब ने हम जियम एहि बेर के ठंडी में यो अहाँ हमरा एगो चीज कहू हाँ यो ए बौआ अहाँके की भेल ये अहाँके तऽ केहन सुन्दर घर अंगना बेटा पुतोहु सब आ तखन अहाँ किया एना ई पुआर तर में एना कुकुर जकाँ एना हिलै यो छियै ये बौआ यो आँय? आ ई कथी लए बान्हि लेलखिन हन पूरा लार अरे हमर तऽ बेटा जे छै कपूत जनम लेलक तेहने पुतोहु पूतना बुझलियै ने जेहो एगो बस रहए ओकरो जे छै से चोरा के राखि दै छै सोचै छै कोनो तरहे ई बुढ़वा मरि जाय बुझथिन। जेना कहै छै- ओकर हम खखोरि खखोरि खाइत जहाँ होइए। दुख मोरा तऽ हम- सएह दुख तोरा हाँ। आब दैया के दैया केना बचब वएह हम दुख के मारल छी हमरो बेटा आ बाहर में या पुतोह घर से निकालि देलक हन। पता नहीं एहि ठंडी में हम केना बुढ़वा जियब नहि बुढ़िया जियब। सबके निकाले की कोनो लोहर एले हे ये बाढ़ि जकाँ ये कहू अहूँ कहै छियै सएह हमहूँ कहै छियै सएह कहै छी। कहू तऽ ई पुआर नुरिया दू नुरिया के हजार छी चौबीस के जार छियै अरे वाह। पता नहीं कोन जे छै से लबका हवा सब बहले हन आ जीबै कि नहि जीबै एहि ठंडी में आ से हमर पुतोह निकालि देलकै हन केना ओकरा अरे नीक 3 हेतै? बोझ पुआर हम जे छै से देह में लपेटने छी आ तैयो सिटिया रहिए कहलियनि सुइया कि जकाँ भोकै बौआ केन हमरा पछुआ रसैने से लार धऽ देथिन तऽ देह पर आब नहि हमरा लगैया कि जे भिनसर हैत लगैया खत्म भऽ जायत ए भौजी हम तऽ कहब अहाँ अपना घर जाउ बुझलियै एतेक चंडालनी नहि हेतै जे एहनो एहनो दशा मे जे छै से ओ कनि अथी ओढ़ना अहाँ की बिछौना बात नहि छै। बजै छै आँय? हम केना कऽ घर जाउ नहि केना नहि नहि घर नहि नहि उघारियो नहि उघारियो नहि अरे बाप रे बाप बाप रे बाप तहन तऽ और दूध लायब अहाँ एहिसँ बढ़िआँ अहाँ घर जाउ हम बौआ यौ आब नहि बर्दाश्त होइए नहि यौ नहि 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 अहाँ ओढ़ू अखन पुआरे ओढ़ू बुझलहुँ ने केओ ने केओ देबे करतै नहि तऽ हम जे छै से जाकऽ समाज तमाज कहि देबै नहि नहि पुआर पाछो से ओढ़ू अरे बाप रे बाप ओढ़ा लिअ देथिन लिअ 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 हे रे मैया रे मैया कनि प्राण बचाउ रुकि जाउ रुकि जाउ रुकि जाउ भऽ गेलै भऽ गेलै हे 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 ओ पर लिअ हलिया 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 अरे बाप रे बाप भेलै ओहि कात भेल हाँ, पाँच आदमी एकरो पजिया के राखू बहुत बहुत धन्यवाद बहुत ठीक बहुत छै हम जाइ छियै बुझलियै धन्यवाद ने अरे हमरा जे विपैत यऽ लेकिन हम दोसरके विपैत केना देखबै हम कहबो करबै बुझलियै ने अहाँके बेटा पुतोहके दोसरो कहबै जे फलामाके जे छै से माय देखक ओहिठाम दूध दुलाइ छै हो कनि देखै लए जहाँ के अथी देखी तऽ एहन अखरल लीला भेलै हन जे बुढ़ियाके की कहै छै भगा देलकै हन कतऽ कहाँ एहि पुआरमे बुढ़िया घुसल छै एको रत्ती अथी अङ्गनो नहि छै ई कथी बर्तन बासन छोड़ि कऽ आइ कतऽ गेली मिरचाइया वाली मिरचाइया वाली धोर तोरी के की भेल देखियौ कहै छी की भेल एहन जे अहाँ लीला केलहुँ हन से अहाँके बाल बच्चा नहि होत से कहू तऽ लीला पहिले। हाँ अहाँके घर में हम की लीला कर देलू यऽ हमरा घर में अहाँ की लीला करब तहन अहिना छै तऽ बुढ़िया के जे ई न एकटा कपड़ा देने छियै ने लत्ता देने छियै कुछो नहि आ बुढ़िया हम की कपड़ा कहै छै, लत्ता नहि ओतऽ देने गेलै छियै हन। ने तऽ अहाँ अपन ई जैकेट खोलि कऽ दए दियौ बुढ़िया के बुझलियै सुनू हमर सास रहते ने तऽ हम खोल कऽ दऽ देती अहाँ जे अपने पहिरने ओढ़ने छियै जैकेट आ हाँ। हमरा जे कहै छियै हाँ। अपना एहन सिंगार आ बुढ़िया के घुंघरू कका के पुआर में घुसा देलियै हन रहबै जे ने। बुढ़िया ओहिमे रहतै थरथराइत मरि जेतै तऽ कथी मरि करबै? जेतै मरि जेतै आँय? ओकरा टोला पड़ोसी में घुमै लए होइ छै चाटै लए होइ छै अगने अगने आँय आ हमर बुराई करे करे लए होइ छै अगने अगने अगना में रहल नहि जाइ छै ओकर टिकल नहि जाइ छै अगना में अंगना में कपड़ा देबै तब ने रहतै ठंडा कपड़ा टाइम छै देबै। कि नहि अहाँके नहि ठंडा लगैया कथी लए पहिरने कपड़ा छियै? लत्ता के बात एतऽ नहि छै ओकरा कहै छै कथी अगना लए में रहू छै? अगना में रहू तऽ अगना में नहि 10 गो लोग हमरा उल्हाना दै लए आबै छै बुढ़िया के छिचबै नहि घुरै छियै चाय पर चाय के बना के राख राखने रहै छै दै लए अरे चाय पर चाय दै या नहि दै अम्बर बात भेलै लेकिन की कहै छै ई कपड़ा जे की कहै छै नहि देलियै हन से हमर कपड़ा बात दियौ नहि बुढ़िया के। सुनतै तऽ हमहूँ बुढ़िया के बात नहि सुनबै घर से निकालि देबै आइ ओना मरे खपै कुछो करे आ अहाँके एते दर्द यऽ ने तऽ लए जाउ अपन घर में राखबै हम किया लागल हँ। हमरा सास के घर में रखै छी जे हम अहाँ सास के घर में रखब हम सोहात बात बजै छी अगर नहि तऽ अहाँ अपन एना करै छियै? अपन सास सुनू के पहिले। देखबो ने नीचा करै लए चाहै अहाँ छी। एना करै छियै सभक पुतोह करतै तऽ ई उंगरी ने देखाबू, उंगरी हमरा देखाबै छै, बुझलियै? देखाब ने उंगरी कथी अहाँ देखेबै? लीला किया केलियै कोन लीला केलियै? करै छियै आँय? किया बुढ़िया के पुआर में घुसेलियै हन अहाँके घुसा देब ठोक पकड़ के अंदर हमरा के घुसा घुसा देब देब अहूँके ओना के घुसा देब कथी अहाँके छोड़ देब की बुझाइया हमरा अगला से निकलि कऽ हमरा झाड़ू के हमरा छोड़ देब, बुझलियै कि नहि? हरिया पथली से हम थोड़ा अच्छा, उल्टा चोरी उल्टा सीना चोरी करे लेलियै या हमरा अंगना एक सरिया ही रब यही बारन से सरिया छाटि देब या अहाँके। रबाई, तखन जाहि बता गलती से की निकलि। करै लए, नहि? छोड़ू हमर बच्चा, हमर छोड़ू। छोड़ू कहै छै नहि? हाँ तऽ छोड़ू। छोड़ अंगना कथी लेलियै हन? हाँ तऽ जाउ ने, जाउ ने। छोटा के फेंक फेंक देबो अहाँके। एक हमारा महीना बच्चा का रह जाए। महीना देखा दै छियौ। मारही ना। झोंटा पकड़ के पट्टा निकाल की बुझै बड़ छियै तऽ अथी राखै छियै लिहाज से की एकर मतलब तऽ आँय? लिहाज रखै छियै बड़ छियै बड़ के झोंटा लिहाज पकड़ के रखती तऽ पट्टा एना निकाल बात देतै। करती तू नहि तऽ आँय? बुढ़िया के एना केलियै हमर तू केहन लिहाज रखै अपन सास के ध्यान दियौ अपन पुतौह के ध्यान दियौ अपना पुतोह के तू तू अपना दियादनी के ध्यान दै के अपना सास के ध्यान हम दैया नहि दिया अहाँ तोरा की होइ छौ? एहने रहब सब दिन। पंचायती वाली आँय? भए गेलियै बड़ा या? तऽ पंचायती आँय? वाली आँय? पंचायती वाली कहै भेलै हन, नहि। कहलकै एतऽ से जाउ। नहि, एतऽ हमर से जाउ। ककरो फंसा तोरा सकै सामान छी। भात मांगे लए एलियौ हन हाँ, एलियै एहन मांगे लए। करबिही तऽ लोक कहबे करतौ भरि गाममे लोक हम कहै कहै छै, लोक बुझलिही कहै छै, ने? अहाँके मुँह पर थूक दए देत तोरा चारि थूक ठोप। देतौ, तोरा दूर थूक जाउ देतौ। ने एतऽ से, जाउ दूर ने। दूर तू जो ना तू जो ना बुढ़िया के घुसा दे जाउ, गाछी में जाउ, छमकै तोरा नहि। घुसा तऽ छमकाबै ना जाउ, जाउ, नहि, रखले देह जोड़े हो से पहिले कर हे भगवान हे दाता दिन को अब हमर लगै ह कल्ला नहि उठै ह जी में जी जिकने जाइ ह केहन हमर बेटा पुतोह भऽ गेलै अब ने अब हम की करब हे भगवान अब लगैया ई जार एहन शीतलहरी हमरे लाइले रहे अब हमर लगैया कि मौत भऽ जायत की करू हम ने हम ने कोई नहि छै केनो भगवान हे भगवान सीताराम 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 सीताराम।